टीडब्ल्यूआर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक, जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल हाजिर छी, तहन हम अहाँके कहब जे पवित्र पोथी बाइबिल खोलि लिअ आ हमरा संगे देखियौ भजन 100 सँ लऽ कऽ 101 धरि। ई भजन अर्थात भजन 100 बड नीक आधारक ऊपर बड स्पष्ट साबित होइत अछि। ई स्पष्टताक साथ भजन लिखल गेल अछि, अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि ई स्पष्टताके एकटा भजन थिक। भजन 94 सँ आरम्भ भऽ जाइछ ई बात। तहन अहाँ देखलहुँ हेँ जे प्रभु यीशु मसीह यहोवा छथि आ यहोवा राजा छथि। एहि बातक आरम्भ हमरा सब 93 भजनसँ देख रहलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह राज करताह, ओ सकीन अद्भुत वस्त्रक पहिरने छथि। एहि बातक अहाँ भजन 93 के एक पदमे देखने छलहुँ हेँ। ई बात भविष्यक विषयमे बताबैत अछि, जाहि कालमे परमेश्वर पुनः आर दोसर बेर औताह आ जहन ओ पहिल बेर आयल छलाह तहन ओ एहि तरहक बातक प्रस्फुटित नहि कयने रहथि। मुदा जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर औताह तहन ओ न्यायी आ राजा बनि कऽ एहि संसारमे आबि रहल छथि। ओ अद्भुत महिमाक वस्त्र पहिरने छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी भजन 94 तकर एक पदमे। जेना कि एहि बातक ऊपर हमरा लोकनि अध्ययन समाप्त कऽ चुकलहुँ हेँ। तकरा लऽ कऽ आरम्भ होइत अछि, जहन ओ एहि धरती ऊपर राज करबाक हेतु औताह तहन ओ एहि सभटा बातक प्रकट कऽ देथिन। आगाँ एहि तरह हमरा लोकनि एहि समाचरित भावके देख सकैत छी, ओ एहि तरह आबैत अछि, हे प्रभु आउ आर अपन बातक सफल करू। एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ प्रभुसँ आह्वान कऽ रहल छथि जे हे प्रभु आउ आर अपन बातक स्पष्ट करू। भजन 97 आ भजन 98 एक नव गीतक विषयमे बताबैत अछि जे भजनकार कहैत छथि कि हमरा सब गोटेके यहोवाक लेल एकटा नव गीत गयबाके आवश्यकता थिक। एहि हिसाबे हमरा लोकनि देखैत छी कि एहि भजनक स्पष्टताक भजन बाजल जा सकैछ। तहन भजनकार एहिठामसँ निर्गत भऽ कऽ आगाँ जाइत छथि आओर भजन 99 मे प्रभु राज कऽ रहल छथि। एहि बातक ऊपर एहिठाम बतायल गेल अछि, अर्थात भजन 99 मे। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकने छी, मुदा अहाँक स्मरणार्थ एहि बातक एक बेर आओर हम बाजि देलहुँ हेँ, जाहिसँ अहाँ आजुक वचनक आओर नीक रीतिसँ बुझि सकी। भजन 100 हालेलुयाक भजन कहल जाइत अछि, अर्थात प्रभुक बड़ाई करऽवला भजन ई थिक। ई भजन एकटा महान धार्मिक बातक बताबैत अछि। एहि बातक समापन ई पता लागैत अछि जे बड साफ रीतिसँ पवित्रताक आधारित कऽ कऽ अहाँ अपन जिनगीके परमेश्वरक सन्मुखमे आनि सकैत छी। स्पष्ट भऽ गेल होइते कि कोनाक भजनकार एहि बातक स्पष्टताके साथ मनुख जातिके हेतु स्पष्ट कऽ रहल छथिन। भजन पवित्रताक ऊपर आधारित अछि, तहन अहाँ बाजि सकैत छी कि पवित्र जिनगी बितौने बिनु अहाँ परमेश्वरके महान पवित्रतम बातक अनुभूति नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि भजनक आरम्भ एहिठाम बड नीक रीतिसँ होइत अछि, तकरा अहाँ देख सकैत छी भजन 100 के 1 आर 2 पदमे। एहिठाम भजनकार एहि बातक एहि रीतिसँ बाजैत छथि, हे समस्त धरती परहक लोक, यहोवाक जय जयकार करू। ध्यान दियौक, हे समस्त धरती परहक लोक, यहोवाक जय जयकार करू। आनन्दसँ यहोवाके आराधना करू, जय जयकार कऽ कऽ ध्वनि कऽ कऽ हुनक साथमे सन्मुखमे जाउ। एहिठाम भजनकार बाजि रहल छथि कि जँ अहाँ यहोवाके सन्मुखमे आबैके इच्छा राखि रहलहुँ हेँ तऽ अहाँ जय जयकार करैत और जय जयकारके ध्वनिके साथ प्रभुके सन्मुखमे जाउ। एक पदमे आर दू पदमे ई बात स्पष्ट भऽ जाइ छै। दू पदके देखियौ हमरा सङ्गे एक बेर आओर। आनन्दसँ यहोवाके आराधना करू, जय जयकार कऽ ध्वनिके साथ हुनका सन्मुखमे जाउ। आ पुनः अहाँके स्मरण हम दिया रहलहुँ हेँ जे यहोवाके सन्मुखमे हमरा सब गोटेके एक ने एक दिन जेबाक अछि। ई आनन्दके बात हैत, ई पुलकित करऽवला बात हैत, ई प्रफुल्लित करऽवला बात हैत। मुदा जँ अहाँ अपन जिनगीमे प्रभुके नहि देने छियनि, अर्थात जँ अहाँ अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे समर्पित नहि कऽ देने छियनि, तऽ एहि बातक स्पष्टताके अहाँ देख नहि सकैत छी। श्रोता मित्र, इएह बात हमरो सभक देखबाक अछि कि ललसामे पड़ि कऽ कि हमरा सब एहि दुनियामे ओझरायल छी, कि हमरा सब उधिया रहल छी अपन अपन घमण्डक लऽ कऽ, अपन अपन बातक लऽ कऽ। एहि बातक एहिठाम मोड़ि कऽ गीतकार कहैत छथि कि अहाँ अपन प्रभुक लग आउ, तहने अहाँके बुराइ प्रभु दूर करताह। अनेरे जँ अहाँ ओते लुकायल रहब तऽ ई बात कहियो सम्भव नहि हैत। समझदारी के साथ प्रभुके सन्मुखमे अयबाक अछि। समझदारीके अर्थ इएह भेल कि जे पाप अहाँ कयलहुँ हेँ तकरा अहाँ परित्याग कऽ दियौक आ तकरा मानि लियौक आ कहियौक कि हे प्रभु, आब हम अहाँके शरणमे आबि गेल छी, आब अहाँ हमरा अपन बना लिअ। जँ एहि बातक प्रभावी रूपेँ अपन जिनगीमे अहाँ समाहित कऽ देने छियनि तहन ई बात सम्भव अहाँके जिनगीमे भऽ जायत। परमेश्वरक सेवा बड आह्लादित भऽ कऽ करबाक आवश्यकता अछि। हुनका सन्मुखमे गीत गाबितहुँ ई बड़ाइके बड अद्भुत भजन अछि। हुनक बड़ाइ करियौक, हुनक महिमाके गीत गाबियौक। यह बात एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे आबि कऽ बाजि रहल छथि। अहाँ प्रभुक आराधना कऽ बड आनन्दित भऽ कऽ बाजि सकैत छी। प्रभुके लगमे आबि कऽ अहाँ अपन आनन्दक हुनका मुखरित भऽ कऽ बता सकैत छी। ई भजन एकटा महान बातक ऊपर आधारित अछि जे पवित्र शास्त्र बाइबिलमे एहि बातक बतायल गेल छैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी आगू, अर्थात दूसरो पोथी सबमे, अर्थात पवित्र पोथी बाइबिलके आर पोथी सबमे एहि विषय वस्तुक ऊपर प्रकाशन देवल गेल छैक। इफिसियोक पोथीक जकाँ अहाँ आबि कऽ एहि बातक देख सकैत छी। इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय आर तकर 3 पदमे एहि बातक ऊपर बड विस्तार पूर्वक बखान कयल गेल छैक। तहन तकरा देखियौ, जहिया जहिया हम यहोवाक स्मरण करैत छी तहिया तहिया हम अपन परमेश्वरक धन्यवाद करैत छियनि। एहि तरहक बात एहिठाम जे बतायल गेल अछि कि जहिया जहिया हम अहाँक स्मरण करैत छी तहिया तहिया हम अपन परमेश्वरक धन्यवाद करैत छी। एहिठाम जे बात पौलुस कहैत छथिन ओ ई थिक कि ओ इफिसियोक कलीसियाक ई बातक बता रहल छथि कि जहिया जहिया हम अहाँक स्मरण करैत छी तहिया तहिया हम प्रभुके धन्य कहैत छियनि, किएक तऽ प्रभु हमरा जिनगीमे एहि तरहक अवसर देलनि, एहि तरहक आशीष देलनि कि हम हुनका धन्य बाजि सकैत छी। प्रकाशित वाक्यक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 5 पद आ तकर 6 पदमे सेहो एहि बातक उद्घोषण होइत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकरा अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। भजनक पोथी तकर 100 अध्याय आ तकर 3 पद सेहो एहि बातक कहैत अछि। निश्चय बुझियौक जे प्रभुए परमेश्वर थिकाह। ध्यान दियौक, निश्चय बुझियौक जे प्रभुए परमेश्वर थिकाह, वएह हमरा बजौने छथि आर हम हुनके थिकहुँ हेँ आ हम हुनक प्राणक चराइके भेड़ी थिकहुँ हेँ। एहि तरह पिता परमेश्वरक वचन बताबैत अछि कि केओ एहि संसारमे एहन नहि छथि जे प्रभुसँ अलग भऽ कऽ कोनो काज कऽ सकै छै। जँ अहाँ यूहन्नाक रचल सुसमाचारक दिस अपन मनक लऽ जेबैक तऽ अहाँ पायब कि ओतौ एहि बातक प्रभु यीशु मसीह स्वयं बाजने छथि कि हमरासँ फरक भऽ कऽ, हमरासँ अलग भऽ कऽ अहाँ कोनो काज नहि कऽ सकलहुँ हेँ। हम सोचैत छी कि अहूठाम भजनकार ओहि बातक कहैत छथि पद 3 मे, निश्चय बुझियौक जे प्रभुए परमेश्वर थिकाह। वएह हमरा बनौने छथि आर हम हुनके थिकहुँ हेँ, हम हुनक प्राण आ चराई के भेड़ा थिकहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक लोक आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक सन्दर्भमे, आजुक भावमे स्वयंके विनीत कऽ कऽ, सरल कऽ कऽ परमेश्वरक सन्मुखमे आनैत छथि, वएह मनुख हुनका चिन्हैमे सफल भऽ रहल छथिन। हमरा लोकनि देखैत छी कि ओहि 1000 बरखक कालमे जहिया प्रभु यीशु मसीह एहि संसारक ऊपर आबि कऽ राज करताह, ओहि कालमे जतेक लोक हुनक विश्वासमे आबि कऽ हुनका सन्निहित भेल छथि, वएह हुनक राजके जोग ठहरताह। मुदा ओहि कालमे केकरो ई अवसर नहि भेटतनि कि ओ पुनः हुनका स्वीकार कऽ लेथि। तहन ओहि कालमे सिर्फ पछतावा अहाँके हाथमे लागत। प्रेरितक काज तकर 4 अध्याय आ तकर 25 पद सेहो एहि बातक कहैत अछि। एक बेर आर देखियौ, प्रेरितक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 24 पद एहि बातक कहैत अछि। ई सुनि कऽ हुनक संगहतिया सब एक मन भऽ कऽ उच्च स्वरमे परमेश्वरसँ प्रार्थना कयलथि, हे स्वामी, अहाँ तऽ वएह थिकहुँ हेँ जे स्वर्ग और पृथ्वी आ समुद्र आ किछु ओहिमे अछि अहीं बनौले हेँ। एहि बातक एहिठाम प्रेरितक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी आ एहिठाम प्रभुक भक्त एहि बातक खूब हृदयक गहराइसँ स्वीकार कऽ रहल छथि कि एहि धरती पर के बा एहि सम्पूर्ण बातमे, सम्पूर्ण दुनियामे जाहि किछु वस्तुके हमरा लोकनि देखैत छी, ओहि सबटा वस्तुके बनौनिहार अहीं थिकहुँ हेँ। एहि बातक ओ अपन हृदयक गहराइसँ स्वीकार कऽ रहल छथि। भजनकार एहि तथ्यक एहिठाम बता रहल छथिन कि हमरो सभक एहि बातक स्वीकार करबाक अछि कि वएह हमर सृजनहारा परमेश्वर छथि आर हुनका छोड़ि कऽ केओ हमरा विवेकहीन नहि कऽ सकैत छथि। किएक तऽ जँ अहाँ विवेकहीन भऽ गेलहुँ हेँ तहन अहाँ प्रभुके चिन्हैमे वांछित नहि होयब, सफल नहि होयब। मुदा हम अहाँसँ कहब कि अहाँ वांछित नहि हो, मुदा परमेश्वरक चिन्हऽवला एकटा नीक मनुख बनि कऽ हुनका शरणमे आउ। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय तकर 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। परमेश्वर हमर चरवाहा थिकाह। ध्यान दियौक, परमेश्वर हमर चरवाहा थिकाह। प्रभु इसराइलक चरवाहा थिकाह, ओ अहाँक और हमर सेहो चरवाहा छथि। हमरा सबके चराबैवला वएह छथि, हमरा सभक घुमाबैवला वएह छथि। तहन प्रभुके धन्यवाद दियौन कि हे प्रभु, एहि तरहक बात हमरा जिंदगीमे हुअ दियौक। भजनकार एहिठाम 4 पदमे एहि बातक एहि तरह कहैत छथि, हुनक फाटकमे धन्यवाद और हुनक अंगनामे स्तुति गाबैत प्रवेश करू, हुनक धन्यवाद करू आर हुनक नामक धन्य कहियौक। एहि बातक एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ बाजि रहल छथि। ओ कहैत छथिन कि हुनका सन्मुखमे धन्यवाद करैत अहाँ प्रवेश करू, हुनका सन्मुखमे नाचैत कूदैत हुनका सन्मुखमे आउ, किएक तऽ एहि विधाके ओ परमेश्वर पसन्द करैत छथि। पुनः एक बेर हम अहाँके स्मरण दिया रहलहुँ हेँ कि कोनो अपवित्र वस्तु परमेश्वरक राजमे कहियो कोनो रीतिसँ प्रवेश नहि पाबि सकै छै। मुदा अहाँ अपन हृदयके, अपन जिंदगीके देखियौक जे अहाँ पवित्र भेलहुँ हेँ कि नहि। जँ अहाँ पवित्र नहि भेल छी तऽ परमेश्वरक राजमे कहियो अहाँ प्रवेश नहि पायब। किएक तऽ प्रभु नीक छथि आर हुनक करुणा सैद घड़ीके लेल अछि आ हुनक बात पीढ़ी दर पीढ़ी अहाँके जिंदगीमे बनल रहत। एहि बातक एहिठाम भजनकार पद 5 मे बाजैत छथि। हमरा संगे एक बेर देखियौ अहाँ पद 5 के, किएक तऽ प्रभु नीक छथि आर हुनक करुणा सैद घड़ीके लेल छनि आर हुनक बात पीढ़ी दर पीढ़ी बनल रहैत अछि। हुनक दया, हुनक करुणा सैद घड़ीके लेल अछि, कोनो 1-2 बरखक लेल नहि, 1-2 सप्ताहके लेल नहि, 1-2 दिनक लेल नहि, घंटा 2 घंटाके लेल नहि। यह बात हमरा सब बुझऽमे बहुत बेर असफल भऽ जाइत छी आ परमेश्वरसँ अलग होइत रहैत छी। बहुत बेर हुनका लग जाइत छी आ मुदा घुरि कऽ हुनका लगसँ आबि जाइत छी। यह बात हमरा सभक लेल बड चिन्ताक विषय अछि कि हमरा सब सब किछु जानलाक बादो परमेश्वरक शरणमे आबैमे बहुत देरी कऽ दैत छी। भजन 101 एहि बातसँ आरम्भ होइत अछि। भजन 101 दाऊदक मंत्रणाक ऊपर आधारित एकटा भजन अछि। ओ अपन मंतव्य एहिठाम दऽ रहल छथि। हुनके मंत्रणा पर आधारित एकटा भजन अछि। भजन 101 सँ लऽ कऽ 106 धरि जतेक भजन अछि, अर्थात 101 सँ लऽ कऽ 106 धरि, एकटा एहन कड़ी अछि जे अद्भुत काजक दिस इशारा करैत अछि। ई भजन सब राजाक बड़ाईक आदेश दऽ रहल अछि। आब अहाँ अनुमान लगाबियौक जे एहि भजनक विषय वस्तु की होइतै। की अहाँ अनुमान लगेलियै कि एहि भजनक विषय वस्तु की हेतैक? आ पुनः वएह बात अछि। ई सब भजन प्रभु यीशु मसीह के गुणानुवाद करैत अछि। जँ अहाँ यशायाह पोथीके देखबै 55 अध्याय, तऽ ओतऽ एहि बातक विषयमे संदर्भित कयल गेल छैक कि पिता परमेश्वर मनुख जातिके एहि द्वारा एहि संसारमे पठौने रहथि वा हुनक सृष्टि कयने रहथि जे ओ अपन सृष्टिकर्ताके गुणानुवाद करैत रहैक। मुदा एहिठाम आबि कऽ मनुख ततेक एहि संसारसँ सन्निहित भऽ गेलाह जे ओ हुनका बिसरा देलखिन। यह बात आजुओके परिप्रेक्ष्यमे, आजुओके सन्दर्भमे मनुख कऽ रहल अछि। तरह तरहक घमण्ड पालि कऽ अपन संसारिक ज्ञानक कारणे प्रभुके छोट कऽ दैत छथि। तैँ भजनकार एहिठाम कहै छथि कि हे हमर भाय बहिन, एहि तरहक गप अहाँ अपन मोनमे नहि आबऽ दियौक। एहि तरहक विस्मृतिके अहाँ अपन मोनसँ मिटा दियौक, किएक तऽ एहि तरहक काज जँ अहाँ करब तऽ अहाँ अपन प्रभुके नाराज कऽ देब, हुनका तामस चढ़ा देबनि। होइत इएह अछि। आ प्रभु यीशु मसीह वएह छथि जिनका हम अपन आधारभूत सत्यके प्रणेता मानैत छी। विश्वास करियौक आ एक बात एहि विषयमे आर सोचियौक। ओ कहैत छथि कि हम प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीके प्रणेता मानैत छी आ इएह आधारभूत सत्य मनुख जातिके लेल आजुओके परिप्रेक्ष्यमे अतुलनीय अछि। दाऊद आगाँ एहि तरह लिखैत छथि कि हम हुनक गुणानुवाद करबनि, किएक तो न्यायी छथि। हुनकासँ बेसी नीक न्याय आर केओ नहि कऽ सकैत छथि। हे प्रभु, हम अहीँक भजन गायब। एहिठाम भजनकार कहैत छथि कि हे प्रभु, हम अहीँक मात्र भजन गायब। एहि भजनक एहि रीतिसँ आरम्भ होइत अछि जेना कि अहाँ आओर भजनक देखैत छी से नहि। आ परमेश्वर एहि बातक न्याय करताह आ ओ कऽ रहल छथि। अर्थात अहाँक जिंदगीके सर्वोपरि काजक जँ अहाँ देखैत छी तऽ परमेश्वर न्याय करऽवला छथि आ हुनकासँ बढ़ि कऽ आर दोसर केओ न्यायी नहि भऽ सकैत छथि। एहि बातक एहिठाम भजनकार बड स्पष्ट भावसँ हृदय खोलि कऽ स्वीकार कऽ रहल छथि। हमरो सभक यह बात स्वीकार करबाक अछि कि परमेश्वर ओहि बातक अपन महिमाक अनुसार हमर सुधि लिअवला छथि। हम बुधियारीसँ नीक बाट दऽ कऽ चलब, अहाँ हमरा लग कहिया आयब? हम अपन बाड़ीमे मनक खराईके साथ अपन चाल चलब। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी पद 2 मे भजन भेल 101। हमरा स्मरणक आधार पर हम अहाँ कहै छी कि बहुत बेर हमरा सभक स्मरण शक्ति ततेक कमजोर भऽ जाइ छै कि हमरा सब एक पद पढ़ैत छी आ दोसर शब्दक बिसरा दैत छी। ई कोनाक भऽ जाइ छै? किएक तऽ हमरा सभक स्मरण शक्ति ततेक मजबूत नहि अछि। भऽ सकैछ कि अहाँके हैत, बहुत लोकक हैत, मुदा ओतेक मजबूत नहि हैत जतेक मजबूत प्रभु परमेश्वरक रहैत छनि। हुनका एक एक बात, एक एक क्षण याद अछि जे ओ अहाँक संगे बाचा बान्हैत कालमे बाजने रहथि। जाहि कालमे मनुख जातिक संगे परमेश्वर बाचा बान्हने छलखिन, ओ सबटा बात हुनका एखनो स्मरण छनि। यह एकटा महान बात भऽ जाइ छै कि हमरा सब कोना कऽ हुनक एकलौता पुतके अपन जिंदगीमे स्थान दऽ दियनि। हुनक एकलौता पुत के थिकाह, हुनका विषयमे तऽ अहाँ जानैत छी, ओ छथि प्रभु यीशु मसीह। इब्रानियोक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 7 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी आ सत्यापन कऽ सकैत छी। आ तहन हम बाजलहुँ हेँ जे देखियौ, हम आबि गेलहुँ हेँ, जहियासँ हम परमेश्वरके हम अहाँक इच्छा पूरा करी। पवित्र पोथीमे हमरा विषयमे यह लिखल गेल अछि। एहिठाम बतायल गेल अछि कि हमरा सभक जिंदगीमे सबसँ सर्वोपरि काज इएह हैत कि जँ हमरा सब प्रभुके इच्छाके अपना जिंदगीमे पूर्ण कऽ रहल छी। अर्थात मानवीय जिंदगीके आधार आ तकर आवश्यकता आ तकर पूर्णता आ तकर अभिव्यक्ति आ तकर जटिलता मानवीय तत्वक विश्लेषण करैत भजनकार बाजि रहल छथि। अर्थात हमरा सब एहि पोथीमे किछु बातक देखैत छी। कोन पोथीमे? तऽ पवित्र पोथी बाइबिलमे। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ अहाँक जिंदगीमे प्रभावकारी ढंगसँ काज नहि कऽ सकैत छथि। टेढ़ स्वभाव हमरासँ दूर रहत, हम बुराइके जानबे नहि करब आ लुका कऽ एहि तरह हमरा लोकनि पड़ोसीके चुगली करैत छी तकर हम सत्यानाश करब आ जकर आँखि चढ़ल होइक आ जकर घमण्ड अछि तकर हम सहन नहि करबैक आ हमर आँखि देशक विश्वासक योग लोकक ऊपर लागल रहतैक जे हमरा संगे रहत आ जे नीक बाट दऽ कऽ चलैत अछि वएह हमरा एहिठाम औताह आ जे छली छथि छली लोकक हमर बाड़ीक भीतरमे नहि रहत आ जे झूठ बाजैत छथि ओ हमर सन्मुखमे नहि ठहरत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बड स्पष्टताके साथ भजनकार बाजि रहल छथि कि आ छली लोक, ध्यान दियौक, आ छली लोक हमर बाड़ीक भीतरमे नहि रहत आ जे झूठ बाजैत अछि ओ हमर सन्मुखमे ठाढ़ नहि रहत। जँ केओ छली छथि, जँ केओ धूर्त छथि तऽ अहाँ दुनियाके ठकि सकलहुँ हेँ, मुदा अहाँ परमेश्वरके नहि ठकि सकैत छी। भिनसरे भिनसरमे हम देशके समस्त दुष्टक सत्यानाश करलैक। एहि तरहक बातक हमरा लोकनि देखैत छी पद 8 मे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी। एहि दुआरे जे हम प्रभुक नगरीक सब अनर्थकारीक नाश करबिक। एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ बाजि रहल छथि कि प्रभुक नगरीमे जतेक अनर्थकारी लोक सब छथि सबके प्रभु परमेश्वर नाश कऽ देथिन। प्रभुक सबटा दास एहि सबटा पदके पढ़ि कऽ तकरा साफ रीतिसँ रूपान्तर कऽ कऽ अपना जिनगीमे लागू कऽ सकैत छी। कहियो कहियो एहि बातक हमरा लोकनि एहि रीतिसँ नहि बुझैत छी। एहिठाम जे बात आ जे भाव टीकाकार साहेब दऽ रहल छथि ओ ई थिक, ओ कहैत छथि कि परमेश्वर अपन न्याय आसनके ऊपर विराजमान छथि आ जतेक लोक हुनका न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ छनि हुनक काजके अनुसार पारितोषिक देबाक लेल पिता परमेश्वर अपन लोकक नियुक्त कऽ रहल छथि आ न्याय सुना रहल छथि। तहन परमेश्वरक जे दृष्टि छनि, परमेश्वरक जे नजर छनि, एहिके ऊपर आधारित अछि। जँ अहाँ एहि तरहक काज कऽ रहलहुँ हेँ तऽ हम इएह कहब कि अहाँ सत्यानाशक अपना जिनगीमे न्योता, आमंत्रण वा हकार दऽ रहलहुँ हेँ। अपन जिनगीमे नाशक हकार नहि दियौक, एहि बातक प्रतिष्ठित नहि हुअ दियौक। हमर आँखि विश्वासी लोकक ऊपर लागल रहतैक। पिता परमेश्वर अपन वचनमे बाजि रहल छथि कि हमर आँखि विश्वासी लोकक ऊपर लागल रहतैक आ एहि तरहक लोक हमर सेवा करताह वा कऽ सकैत छथि आ हमर बाड़ीमे वएह बनल रहताह जे भिनसरे भिनसरमे उठि कऽ हमरासँ आराधना करताह आर ओ दुष्ट लोकक संगतिमे नहि बैसताह। किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि नीक चरित्रके खराब संगति खराब कऽ दैत अछि। जँ एहि तरहके प्रतीकात्मक भाव अहाँक जिनगीमे स्वरूप बनि कऽ ठाढ़ अछि तऽ तकरा अहाँ अपन जिनगीसँ भगा दियौक, तकरा अहाँ अपना जिनगीमे नहि राखियौक। इएह निदान अछि, इएह निदान प्रभु परमेश्वर अपन वचनमे मनुख जातिक लेल, अहाँक लेल वा हमरा लेल दऽ रहल छथि। मुदा एहिसँ कोनो फायदा नहि हैत जँ अहाँ एहि बातक स्वीकारोक्ति अपन जिनगीमे नहि करबैक। यैह स्वीकार करबाक अछि, यैह सद्गति अहाँके कऽ देत। अर्थात यैह बात अहाँके प्रभुक चरणमे आनि देत आर प्रभुक चरणमे आबि कऽ एहि बातक अहाँ स्पष्ट कऽ देबैक। हमर मित्रवर, यैह इच्छा पूरा करबाक अछि, यैह बात बुझबाक अछि, यैह बात जानबाक अछि जे परमपिता परमेश्वरक आधार भूत सत्य अहाँक जिनगीमे सत्यापित भऽ गेल अछि। सत्य यैह थिक आ यैह परमेश्वरक वाचाक दिस अहाँक लऽ जाइत अछि। अर्थात परमेश्वर अहाँके स्वर पारि कऽ बाजि रहल छथि, बजा रहल छथि कि यौ हमर धियापुता, हमरा लग चलि आउ। भजनकार एहि बातक एहि रीतिसँ एहिठाम बाजि रहल छथि, सुना रहल छथि। आ तहन ओ सब केओ एकटा नीक बातक एहि रीतिसँ कहैत छथिन। श्रोता मित्र, आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब ने। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।